बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सत्ता कब्जा करके नियत से माओवादी एमाले बीच 7 सूत्रीय सहमति भेल राप्रपाक अध्यक्ष राणाक दावा, सरकार जल्दी से पूर्णता पाउत खनालक कहब। आ पाकिस्तान द्वारा श्रीलंका समक्ष 278 रनक चुनौती। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला आइ 6टा महाधिवेशन प्रतिनिधि के केन्द्रीय कार्य समिति में मनोनयन कयलनि अछि। आब कांग्रेस केन्द्रीय पदाधिकारी तथा सदस्य के संख्या 80 पहुंचल अछि। कांग्रेस मुख्य सचिव बसंत कुमार गौतमक अनुसार मनोनीत होवला में सल्यानक दिल्लीराज रेग्मी, पाल्पा के राजन प्रसाद पंत, झापाक केशव कुमार बुढ़ाथोगी, महोत्तरीक रामचंद्र तिवारी, भोजपुरक श्रीमती लक्ष्मी राय आ सुनसरी के श्रीमती मीना सुब्बा रहल अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा मंत्रालय बाँट बखरा करैत सत्ता कब्जा करबाक नियत से माओवादी एमाले बीच 7 सूत्रीय सहमति भेल दावा कयलनि अछि। पर्सा के वीरगंज में आई भिनसर आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ जनसेना के अलगे फोर्स बनाबऽ के आ दीर्घकाल धरि सरकारक नेतृत्व फेराफेरी करऽ के कहि कयल गेल सहमति सत्ता कब्जा करबाक नियत रहल दावा कयलनि अछि। माओवादी एमाले बीच भेल 7 सूत्रीय सहमति मान्य नहि हैत अध्यक्ष राणा दोहरौलनि अछि। राजनैतिक अस्थिरता के कारण देश भयावह अवस्था से गुजर रहल बतबैत एहि के मुख्य दोषी एखनुक सरकार रहल आरोप लगौलनि अछि। 8 महीना धरि प्रधानमंत्री चयन कर नहि सकय वाला 3 दल आब के बाकी 3 महीना में संविधान बनाबऽ नहि सकत ओ दावा कयलनि अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल सरकार जल्दी पूर्णता पाओत दावी कयलनि अछि। एमाले ललितपुरक अगुवा कार्यकर्ता जमघट के आइ संबोधन करैत प्रधानमंत्री खनाल सरकार विस्तारक लेल दल सब संग विमर्श भ रहला सँ जल्दी पूर्णता पाओत बतौलनि अछि। ओ कहलनि जे सरकार के विस्तार करऽ के सिलसिला में हम सब पार्टी सभक बीच में विमर्श कर रहल छी। हमरा विश्वास अछि जे हम सब जल्दी एकटा निष्कर्ष में पहुंचब, ओ बतौलनि अछि। प्रधानमंत्री खनाल समाज में अखनो सामंती अवशेष सब बाँकी रहला सँ देश में सामाजिक क्रांति आवश्यक रहल बतौलनि। झापा के दमक से पुलिस एक ठान रिवॉल्वर सहित 2 युवक के गिरफ्तार कयलक अछि। स्थानीय एंजल धिमाल आ उज्जवल धिमाल रिवॉल्वर सहित गिरफ्तार भेल अछि। एंजल दमक नगरपालिका के पूर्व मेयर मोहन धिमाल के बेटा अछि। बाबू दोसर कन्या लौने कारण बाबू के मारा रिवॉल्वर ल क निकलल एंजल पुलिस के बयान में देलक अछि। बाबू के मारा कहि निकलल एंजल आ ओकर साथी उज्जवल के गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। सरकार संग वार्तारत मधेसी मुक्ति टाइगर्स काल्हि नयाँ वार्ता समिति गठन करऽ लागल अछि। टाइगर्स के केन्द्रीय अध्यक्ष रमन सिंह आइ भिनसर राजविराज में पत्रकार सम्मेलन क काल्हि वार्ता समिति गठन करऽ के विषय में जानकारी देलनि अछि। एहि आगू मंगल पांडे संयोजकत्व में रहल वार्ता समिति के टाइगर्स विघटन क चुकल अछि। वार्ता में रहियो का पार्टी के नाम में चंदा उठाबऽ के सर्वसाधारण के दुख देबऽ के काज में पांडे सहितक किछु व्यक्ति सब संलग्न रहल कहैत वार्ता समिति विघटन कयने टाइगर्सक अध्यक्ष सिंह जानकारी देलनि अछि। मधेशवादी दल सब सत्ता के छीना झपटी में लिप्त रहला के कारण अपना के मधेश में संगठन निर्माण में कठिनाई भेल ओ दावी समेत कयलनि अछि। लीबिया से उद्धार क इजिप्ट पहुंचाओल गेल नेपाली मजदूर में से 62 गोटे आई नेपाल घुरल अछि। इजिप्ट में रहल नेपाली दूतावासक संरक्षण में रहल 562 में से 62 गोटे नेपाली काठमांडू में आयल अछि। इजिप्ट पहुंचाओल गेल बाकी नेपाली के सेहो काल्हि धरि नेपाल लाबऽ के तैयारी भ रहल अछि। लीबिया में जारी सरकार विरोधी आंदोलन के कारण जोखिम में पड़ल नेपाली के बीतल बुध दिन उद्धार क इजिप्ट पहुंचाओल गेल छल। ओकर सभक खाय के आ रह के लेल मजदूर कोष में रहल 30,000 अमेरिकी डॉलर दूतावास में पठाओल गेल अछि। सरकारक प्रवक्ता गंगालाल तुलाधर के अनुसार नेपाली सबके स्वदेश घुराबऽ लागल सब खर्च नेपाल सरकार के देबऽ पड़त। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल सरकार के पूर्णता नहीं देवा षड्यंत्र भ रहल आरोप लगौलनि अछि। आइ राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम में बजैत ओ सरकार निर्माण के पूर्णता देवा अपने सब लड़ि रहल बतौलनि अछि। माओवादी एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल बीच भेल 7 सूत्रीय गोप्य समझौता के बाद पैसा समय में समझौता के कड़ा विवाद झेलने माओवादी सरकार में जाय नहीं सकल अछि। माओवादी सरकार में सहभागी नहीं भेला बाद खनाल नेतृत्वक सरकार पूर्णता नहीं पौने अछि। अध्यक्ष दाहाल शांति आ संविधान निर्माण के लेल अपने सब लागि पड़ल बतौलनि अछि। ओ शांति आ संविधान निर्माण में बाधक बनवला सब अपने समर्थन कैने सरकार के पूर्णता नहीं देव षड्यंत्र के प्रपंच रचि रहल उल्लेख कयलनि अछि। दाहाल शांति आ संविधानक लेल सरकार के पूर्णता देवा पार्टी के प्रयास जारी रहल बतौलनि अछि। गृह मंत्रालय में दावा कैने माओवादी गृह पावा नहीं सकला के बाद माओवादी सरकार में जाय नहीं सकल अछि। माओवादी 7 सूत्रीय सहमति पूर्ण रूप में कार्यान्वयन करऽ के अडान रखैत आयल अछि। एकटा लड़की के संग बलात्कारक आरोप लगला के बाद राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अपन एकटा विधायक दिलीप बाग के पार्टी से निलंबित कयलक अछि। पार्टी प्रवक्ता नवाब मल्लिक एहि बातक पुष्टि कयलनि अछि। रिपोर्ट के अनुसार जलगांव के पचौड़ा इलाका से विधायक दिलीप बाघ आ हुनक निजी सहायक महेश माली पर आरोप अछि जे ओ एकटा 21 वर्षक लड़की के नौकरी देबऽ के बहाना से नासिक बजा कऽ एकटा सरकारी गेस्ट हाउस में ओकरा संग बलात्कार कयलक अछि। ई घटना 21 फरवरी के भेल बताओल जा रहल अछि। पुलिस केस दर्ज कयने अछि आ पार्टी एहि संबंध में कोनो हस्तक्षेप नहि कऽ रहल अछि। अमेरिका लीबिया पर प्रतिबंध लगाबऽ के घोषणा कयलक अछि। अमेरिकी राष्ट्रपति बाराक ओबामा कहलनि जे कर्नल गद्दाफी के सरकार अंतर्राष्ट्रीय नियम के उल्लंघन कयलनि अछि। अमेरिका एहि प्रतिबंध के अनुसार लीबिया से संबंधित कोनो ढंग से वित्तीय लेनदेन आ जमीन के खरीद बिक्री पर रोक लगौलक अछि। ओबामा कहलनि जे एहि प्रतिबंध के निशाना पर कर्नल गद्दाफी आ हुनक परिवार के सदस्य अछि, मुदा ई प्रतिबंध के लीबिया के आम नागरिक के हित में रक्षा करत। उम्हर ब्रिटेन आ फ्रांस संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद में एकटा प्रस्ताव तैयार कर लीबिया पर हथियार खरीद बिक्री के अलावा वित्तीय प्रतिबंध लगाबऽ के प्रावधान रहल बतौलक अछि। एहि पहिने संयुक्त राष्ट्रक महासचिव वान की मून सुरक्षा परिषद से लीबिया के संकट पर निर्णायक कार्रवाई करऽ लेल आग्रह कयलनि अछि। ओ कहलनि जे कर्नल गद्दाफी के प्रशासन मानव अधिकार के उल्लंघन कऽ रहल अछि आ आब ओहिठाम 1000 से बेसी के मृत्यु भऽ चुकल अछि। न्यूयॉर्क में सुरक्षा परिषद के बैसार में बजैत महासचिव वान लीबिया में खाद्य संकट के चेतावनी दैत कहलनि जे ओहिठाम शरणार्थी के समस्या विकट होइत जा रहल अछि। आईसीसी वर्ल्ड कप प्रतियोगिता अंतर्गत अखन कोलंबो में भऽ रहल पाकिस्तान आ श्रीलंका बीचक खेल में पाकिस्तान श्रीलंका समक्ष 278 रनक चुनौती रखलक अछि। पाकिस्तान टॉस जीत कऽ पहिने बैटिंग करैत निर्धारित 50 ओवर में 7 विकेटक नुकसान पर 277 रन बनाकऽ श्रीलंका समक्ष 278 रनक चुनौती प्रस्तुत कयलक अछि। पाकिस्तान तरफ से बैटिंग करैत सर्वाधिक मिसाबुल हक not out 83, Yunus Khan 72, Kamran Akmal 39 आ मोहम्मद हाफिज 32 रन बनौलनि अछि। श्रीलंका तरफ से बॉलिंग करैत परेरा आ हैर्थ 2-2 विकेट लेलनि अछि तऽ मैथ्यूज आ मुरलीधरन 1-1 विकेट लेलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सत्ता कब्जा करऽ के नियत से माओवादी एमाले बीच 7 सूत्रीय सहमति भेल राप्रपाक अध्यक्ष राणाक दावा, सरकार जल्दी से पूर्णता पाओत खनालक कहब आ पाकिस्तान द्वारा श्रीलंका समक्ष 278 रनक चुनौती। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। बच्चा बूढ़ जुआन। जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।